माघी पूर्णिमा नहैबै हे सखिया, कमला में डुबकी लगेबै। माघी पूर्णिमा नहैबै हे सखिया, कमला में डुबकी लगेबै। हाँ, डुबकी लगेबै, पूजा पाठ करबै। डुबकी लगेबै, पूजा पाठ करबै, अमर रहे मोर सुहाग हे कमला मैया, कमला में डुबकी लगेबै। भैया के मामी के माघी पूर्णिमा मेला देखे आबि गेलिए, आबि गेलिए। हाँ रे बाबू। बिकाइए। हाँ हाँ, सुन सुन, हमर बात तो सुनना पहले तू। की? आइ पूर्णिमा छै ना, माघी पूर्णिमा। हाँ। हम पहले कमला में नहा ले छी, तकर बाद तोरा खरीद देबो, चल। भैया के मामी बैगनी चना लाल जगे। अरे अरे काली बेटा। दे, काली देना। सुन ना, खरीद देबो। की? तोरा सब कुछ खरीद देबो, चल ना, पहले कमला में स्नान कर ले छी, तकर बाद। हाँ। ओ, कमला में स्नान करे के बाद। हाँ, अरे पूर्णिमा के भैया के मामी दे, भैया फुक्का दे, फुक्का खाली दे ना, खाली दे ना। बाबू रे, बाबू रे। दूसर गाली देबै। हमर बात सुन, हमर बात सुन। अगर कमला में स्नान करबी त कत रखबी? ताहि दुआरे चल, पहले स्नान कर ले आ तब खरीद देबो। चल काली के ए हे के के लाल मिलन के तीन का बिकाए गे मम्मी। अरे भैया के मम्मी। देखी तो बड़ा परेशान करे है। बंधु बंधु। तोरा सब कुछ खरीद देबो रे, बड़ा परेशान कर छियै। अरे लोलू लोलू लोलू, बेबी के मम्मी के जिलेबी खाली देने। रे बाबू, तोरा हम सब कुछ खरीद देबो, चल पहले आराम से स्नान कर लेते। अरे चल ना, हम तोरा खरीद देबो। पहले नहा, तकर बाद समोसा। चल पहले चल, देख देख देख। अरे बाबू, आराम से, आराम। मम्मी के कते कमला काटे भील छै गे। किया ने रहतै? किया के माघी पूर्णिमा छै ना, त सब स्नान कराबै छै कमला में। ओ। हाँ। चल गेले, जब स्नान कले अपने सब कल लिया स्नान। तो नहीं करबी? कल आइलिए तो चल बुआ रे, पहले स्नान क ले के। अच्छा चल। हाँ। चल पहले आबो। स्नान कर लेबै तकर बाद हमरा चीजी सब खरीद दिया की। हाँ हाँ, सब कुछ खरीद देबो तोरा, तू बात नहीं बुझै छी। जल्दी चल। आराम से आबू आबू, कपड़ा ता खोल हैया। हाँ। पकड़ झोरा। लाओ ना, पकड़े छी। हमने एबै, हम राम राम, हमने एबै। ओए। रे छोरा रे, आराम से रे। ओए हे मम्मी गे, हम चल एलियै, हम नहाय छियै। आराम से, काट मत खोले, भीख मत किया जाइ छै। ये ओए हे, हम नहा लेलियै। नाम नाम, हम नहा लेलियै। नाम नाम, जय हो कमला मैया, जय हो। ओए ओए ए कमला मैया, हमरा पढ़ाई लिखे में मन लगैया। जय हो कमलेश्वरी, जय हो कमलेश्वरी माता, जय हो कमलेश्वरी माता। हे कमलेश्वरी माता, साईं बेटा के कया से मांग रखे हे कमलेश्वरी माता। माघी पूर्णिमा नहबई है सखिया, कमला में डुबकी लगेबई है। माघी पूर्णिमा नहबई है सखिया, कमला में डुबकी लगेबई है। डुबकी लगेबई, पूजा पाठ करबई। डुबकी लगेबई, पूजा पाठ करबई, अमर रहे मोर सुहाग हे कमला मैया, कमला में डुबकी लगेबई हे। अमर रहे मोर सुहाग हे कमला मैया, कमला में डुबकी लगेबई हे। माघी पूर्णिमा नहबई हे सखिया, कमला में डुबकी लगे। सखिया, कमला में डुबकी लगे है। जय हो कमला मैया, जय हो। ये पूजा पाठ से पहिले लोग सिंदूर कऽ लै छै, लाबथ ना खुआ दै छियै। हाँ हाँ, किया? हमरो ये चाची है, हमरो चंदुल को दिया। सिंदूर हाँ, आलू दियादनी हमरा खुआ दी। हाँ हाँ, किया ने? ये। जय हे कमला महाराज। हे कमला। हो गेलै अपने। बड़ा भीड़ है। हाँ। रे बेटा। अरे, मूलन होय गे मम्मी। हाँ रे बाबू, मुड़न होए, कमला कात में मुड़न होए है ना। हाँ। अच्छा। तोरो मुड़न करबे रे पिछले साल? हाँ, हम लोग केच कटा देने चलिए। देखे छी, मुड़न भऽ रहल है बच्चा के। अब ना हमर मूलन कर लेबी। 7 बेर तोहर मुड़ने होता, देखी बाबू के मुड़न भऽ रहल छै। क्या बात है! चल चल, आप जल्दी चल, कपड़ा बदल। जगत के मोल गेले पापा बुझल है। भैया है देख खूब दी मार के होतै ठाड़ हम छी। अहाँके इंतजार करै छलहुँ। हमर इंतजार हाँ। हम स्नान नहीं करिए कमला में नहीं आय आहू चलू ना जाओ ना कर लू ना। आइयो हम सब नहा सोना के कखन से अहाँ सब खोजै छी नहीं ये? हो पापा हो। हाँ। आ जका का हम बच्चा छियै तऽ हम कमला में स्नान केलियै आ तू तऽ कलबो नहि केला कमला में स्नान। हम घरे करके नहि चलि जा। चलू बहिन कात में कपड़ा बदल लै छी। चल सही बात है बड़ा भीड़ छै। चल बेटा काट ले कपड़ा पहिरा देबो चल त। जब कपड़ा हमरा थमा देलक हन अपने निकलि गेल हन। जब तक हम भांग नहीं खायब तब तक हमरा मूड नहीं बनत। आ देखै छियै कभी पूछै छियै मिल जेतै तब मूड हमर थाना चल रहतै। ए भांग वाला कुल्फी छै? भांग वाला नहीं है। देखा इहो में नहीं मिललै हन। मम्मी के ये मर्दवा खिसियेबो करतै कथि कते टाइम लगा देलकै। बुझै त या छै। अहाँके इंतजार करै छियै तऽ आ कते टाइम लगा देलकै। ओरा कपड़ा बदले में टाइम नहीं लगै यौ। के हम लागै छै अहाँ एहन भाषण अच्छा अच्छा भ गेलै चलू ना आब भ गेलै कहलियै चलू। कि अब हमरा चीटी चपकली देबहक ना? हो रे बाबा खरीद खरीद देबो। ओ तऽ हमरा जल्दी चनकली दे। अच्छा ठीक छै जे जे कभी से खरीद देबो चल ना। चलू सब सने सब खरीद लै छी सने टुकली सब। आओ भैया के ई चपकली दे ना। अच्छा कली दे दे। कथि कथि लेबी बा ले ला ले कह। ले ने तऽ कथी खेबै ले। एगो हमरा बगनी दिअ ये बगनी। जे जे कहे हमर बाबा से दऽ दियौ तऽ कनि पन्नी में धऽ कऽ दऽ दियौ फुहार ले लिअ। बोबियो बोबियो दिअ। मुरहियो लऽ लिअ। हां काट दऽ दियौ खाओ। दऽ दियौ ना दऽ दियौ। देखो छना है गरम गरम चॉप सेहो दऽ देबै ये ई लिअ। हां जल्दी दिअ जल्दी। भेल? जेबै। आ चॉप दियौ ना गरम वाला। अब बोला अच्छा दऽ दियौ। हां दऽ दियौ। लो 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 मुरही दियौ ना मुरही। हां ले बेटा पकड़। कै रुपया भेल? कोई बात नहीं बेटा रे हिनका सबके यहाँ रोजी रोजगार छै बुझल। भ गेलै आब कीन देलियौ आब चुपचाप चल। बौआ और किछो लेबी तू? हो लेबै ना। कथी लेबी बाजी ने कथी लेबी? मेला ही तऽ खुआ तोरा जते खाइके। जिलेबी कली देबहक जिलेबी। जिलेबी लेबी? अच्छा जिलेबियो लेबी? जिलेबी कली देबह। जिलेबी गरम छै यौ। हां गरम छै। केना दऽ दै छियै? दऽ देतै एक पौआ? अरे दऽ दियौ ने एक पौआ। एक पौआ जिलेबी दऽ अहाँके एक पौआ। हां ई चिन्नी वाला लऽ लू। हां ई लिअ पैसा। नहीं। पैसा काट ले बेटा रे बाबू पकड़। कितना बाप ना कौन ले मेरे बेटा? वाला ई वाला कौन था? डंटी वाला दे दो। कै रुपया के छ? 10 वाला छ। ए मार ला। नाम नाम हैया ले ले। अच्छा कोई एकर एकर पैसा काट। ए पापा हो कते जमा जब रसगुल्ला रसगुल्ला छै सिंघाड़ा छै लिट्टी छै। जिलेबी कना कलम कलम खुले है। रसगुल्ला देखा रसगुल्ला ए भैया देलकै हमरा रसगुल्ला। हां कब ना हम नहीं करती है तो ए लागै छै ने बढ़िया। मम्मी मम्मी गे मम्मी चल गेलै। मम्मी गे हमर मम्मी पापा कन्ने गेलै? कन्ने गेलै? ओ मम्मी गे कतऽ मिला छै मम्मी जा। सामान चल गेल है मम्मी नहीं मिले छै ना पापा मिले छै ना चाची सब मिले छै केवल चल गेल मम्मी गे मम्मी गे पापा ए बौआ ए सुन सुन किया कान रहल छै रे मम्मी हमर नहीं मिले ना पापा मिले ओ मेला में मम्मी पापा हरा गेलो ओ केना ना केना तुम चल गेले अच्छा अच्छा घबराए की कोई बात नहीं बौआ रे चल हम तोरा छोड़ देबो चल तू हमरा मम्मी के चिन्ह जा बुझी तऽ चिन्है नहि छियै रे तोरा घर के बगल के छियै तऽ केना नहि चिन्हबै चल हम चल, तो चल तोरा कहियो नहीं देखलियै अपना गाँव बौआ रे हम दिल्ली रहै छियै चल ना चल तोरा घर तक हम छोड़ देबो चल नहीं कहना मम्मी लग हमरा हाँ, छोड़ बौआ। देबक ना। हाँ बौआ तोरा मम्मी लग छोड़ देबो चल चल नहीं घबरा मम्मी गे चलबै ना कते देर सिंगार पटार खरीदै छियै अहाँ केना हड़बड़ाइ छी फेर दोबारा एबै की आइ एबै के सबके बाद बुझला लै छियै कनि रुकू ना ई केना दै छै ये केकरा लऽ लै छी उ धिया पुता वाला पहले ननद ला ले ले छियै जाउ अहाँ पूरा घर के खरीद लिअ कहले बौआ के देखियौ ने कनि मला एगो पसंद बौआ किदा किदा हमर बेटा कहाँ गेलै ये ये ओतै पर्दा छलै यहाँ के कतऽ ठाढ़ छलै देखली ने बौआ के यौ कहाँ देखलू ई छोरा कहाँ चलि गेलै आँय ओते भीड़ भाड़ हम कतऽ ओकरा खोजबै ओते मे गे दैया गे बेकारे एकरा लऽ कऽ हम ये चुना लाल ना रे मम्मी हमर लय गेल तऽ हम नहि हेतै अरे गेलो हो नहीं फिर चल ना हम देखने छियो घर तोहर चल नहि हम मम्मी नहि दे चल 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 बेटा पर कखनो चाटि नहि दै छै खाली अपने सामान खरीदै लए लागल हम सामान खरीद छलियै अहाँ की करै छलियै अहाँ के मेला मेला करै छी तऽ बच्चा के खोजै छी भीड़ में कतऽ है नहि है रे चुना लाल बौआ रे रे बौआ कतऽ जेबै हमरा हमरा तकियौ ना तकियौ ना चुना लाल केकरो नजर नहीं आबै है गे दाई गे दाई या चुना लाल यो हम तकिए कहाँ तकिए गे कतऽ तकिए गे माय गे बच्चा के देखलियै या नहीं देखलियै गे माय गे हे भगवान केकरा से हम पूछिए आया बौआ या अतने के बच्चा के देखलियै या नहीं देखलियै कोई नहीं कोई हमर चूड़ा कतऽ गेलै हन से नहि जान हमरा बेटा के देखलक हन नहि देखलियै कहीं उम्हर उम्हर गेल होत नहि देखलक हन सौंसे खोजै छियै अखन तक नहि मिल रहल यऽ एतऽ के बच्चा के देखलियै या कहले तुरंत हती नहीं के मैया के मैया के या चुना लाल या चुना लाल रे कतऽ जाके हम खोजिए सकते खोजे छै कतऽ नहीं कहले अतने के बच्चा के देखलियै या नहीं देखलियै या हो देबा हो देबा कोई नहीं कहे कि देखलियै हम कहाँ जाके खोजिए के दाई के दाई किनु चल गेलै ये बहिन ये मिला चुना लाल नहीं मिले है के मिला नहीं मिले कतौ नहीं कतौ अरे तू मेला में हरा गेली है ना तोरा हम घर तक पहुंचा देबो तोरा मम्मी लग घबरो नहीं तोरे एहन एहन के खोजत रहै छियै कि कोनो धिया पुता हरा जाए तो ओकरा सहयोग करी अपना घर पूरा मेला में खोजलिए कतौ नहीं मिले छै कहाँ गेलै या बहिन मिला चुना लाल नहीं मिले अहाँ के नहीं मिलल नहीं सबटा पुछलिए हे भगवान हम की करिए आप कहाँ खोजिए कहाँ खोजिए महारानी हमसे नहाय सोनाय आयल छलै बस पूरा खोजलियै हन कतौ नहि हमरा मिलल देखलियै हन हाँ गे माय अहाँ के नहीं मिलल बौआ कहाँ मिललै हन तते कैंसर होइया से नहि छै हमरो नहीं मिललै सब तर खोजलिए पूरा मेला में कतौ नहीं छोरा मिललै दियादनी हम तऽ कहै छी बौआ घरे ने तऽ चलि गेल हम पूरा मेला में तऽ खोजबे केलियै अपना सब मिलबे नहि कलै कतौ कहीं नहि होइ जे घर चलि जाय भूतलाइत भूतलाइत चलू ने घरे देखै छियै घरे हाँ हे भगवान सही बात है छोरा बुझा बोला है कौन ठीक कहूँ घर चल गेल होते की करबे घर चलबै चलू ने तऽ की करबै कते घुमबै आ कते दियादनी चलू जल्दी सानी हमर घरे बेटा पता नहीं केना होत नहीं होत करत करत गेल होत रे काकी बच्चा हेरा गेल हाँ बच्चा हेरा गेलै जा तऽ खोजू ना खोजलिए सब तर कतौ नहीं मिलै छै कतौ नहीं चलू या चलू घर चलै छियै होतै बा होतै बा हे कमलेश्वरी महारानी गोर लगै छै मिल जाइए उ बच्चा दे दैया के दैया चल चल कते परेशानी भइल काल के माँ रे चुना लाल चुना लाल यौ ई जाड़ तऽ लगै छै कि एहिबेर हमरा सीधे स्वर्ग लऽ कऽ जायत कह एक रत्ती कम्बलसँ बाहर निकलऽके मोन नहि करैए ताहिमे 4 बजे भोरसँ जे छै ई माघी पूर्णिमाके लोक नहायवाली जनाना सब हँ जय कमला मैया जय गंगा मैया जय जीवछ मैया हँ करैत दऽ कऽ जे छै अबैए जाइए बाप रे बा घरमे करतब करत नहि आ जायत कमला नहाय लए गंगा नहाय लए जमुना नहाय लए। देखै छी छौड़ा गाँव घर पर आयल छै कि नहि आयल छै। कहलियनि काका, हमर बेटा के देखलखिन हँ, एली हन छौड़ा? तोरे बेटा के ओगरबाही करऽ के लेल हम एहिठाम बैसल छी, हमरा बेटा के देखलखिन हँ? तऽ काका बैसल छ तें ने हम पूछि देलियै हन। हैं, तऽ ओहि लए कथी लए गरमा देखलखिन हँ कि नहि देखलखिन हँ? कहि देथिन तऽ हिनका की भऽ जेतनि? आँय है, एक बेर कहलियै तऽ बात नहि सुनै छहक। हैं, तोरे बेटा के ओगरवाही करै लए तऽ नहि बैसल छै, हमरा बहुते काज अछि। कक्का, हमहूँ हिनका नहि पूछतियन। ओ बात एहन छै कि हम सब गेल छलियै हन कमला नहाय लए, कमला स्नान करे। हँ, तऽ कहाँ है, कहाँ कहल हा कि काका हैया लड़ू नेने एलियै ने, कचरी नेने एलियै ने, झिल्ली नेने एलियै ने, लऽ पाइ देने छलखिन जे हम आनि दियन। काका जे बात पूछे से कहथिन ना। आँय, एना कि आगरा के बोले छथिन? आँय, कचरी बड़ी ला पैसा देने छलखिन जे खरीद के ले लेते। तऽ तोरा बेटा के देखऽ के लेल हम चौकीदार रुपैआ पर रखने छक, हमरा रुपैआ पर। काका, कहलकै जे हमर बेटा मेला में से भुतला के चलि एलै हन तऽ देखलखिन हँ? अब मेले में छै कि गाँव में एलै तऽ हिनका से पूछै छी, देखलखिन हँ छौड़ा के? है, तोरा सबके बाल बच्चा नहि सम्हरै छ तऽ कथी लए लऽ कऽ जाइ छहक मेलामे? हैं? है, तऽ 4 बजे भोरसँ देखै छी, जय कमला मैया, जय गंगा मैया, जय जीवछ मैया। हैं, सुतनाइ मुश्किल कऽ देने 4 बजे। हिनका जी का कथी देह पर पहाड़ है? आँय, देह पहाड़ है? हिनका से कुछ पूछना ये बेकार छै। हाँ, तऽ टन दऽ मरि जेबह ना तऽ कोई काज नहि देता, नहि घरवाला काज देता, ना सास देता, ना ए ससुर काका, देता। तू मरि जेबह ना कऽ के ले चल। कोनो पुण्य तऽ करबे ने करबै। भगला भगला खाली एहिठामसँ। दोसर गति करै छै। चुप रहू ना, हाँ, हमरा दोसर जा, टेंशन जा आ तेसर बुझाइया। टेंशन करै छियै। चलू तऽ कहिया ने अपना सबके अंगना टेंशन देखै छै। छियै। चलू अंगना में देखै छियै। कहलकै जे चौकीदार छियै हम सबके। हाँ, ककर धिया पुता हरा गेलै, फलाँ भेलै, देखलहक कि नहि देखलक? आँय माय, छोरा घर में नहि छै? याओ छै बौआ? कहाँ छै घर में? कतौ नहि छै घर हे में। भगवान, हे भगवान भगवती, कहियो बनी बौआ नहीं या घर में? ये घर में नहीं छै। ये की कहै छी दियादनी? गाँव टोला सब के पूछलियै, कोई के नहीं कहल के हम देखलहुँ हन। आ ऊपर से घर में नहीं छै। अब हम कहाँ जाके खोजिए, हम कहाँ जाके खोजिए? ये की बहिन। करिए? नहीं कानू, नहीं टेंशन करू। अरे केना नहीं टेंशन करू? दर दुनिया में एगो बेटा या, अगर ओकरा कुछ भऽ जेतै हम दुनू प्राणी कहाँ भऽ रहब? ये दियादनी, नहीं कानू, कमलेश्वरी मैया पर भरोसा रखू, जरूर अहाँ के बेटा मिलत। धिया पुता कतौ खेले कूदे ला चलि गेल होते, अंगना में आयल होते तऽ हम देखै छी गाँव में होते तऽ हम बौआ के लेके आयल। टेंशन नहीं लेब, कानब खिजब नहीं। हम जाइ छी दूर बौनी करे बौआ के नीक से रहे जा जा। कमलेश्वरी माता, कहाँ हमर बेटा चलि गेल? कहाँ हमर बौराबा चलि गेल? कहाँ बौआ गेल? कमलेश्वरी माता, हर औरत जाके स्नान कऽ के तोरा से बस अथी में मांगे छ, कहै छ कि हमरा पुत्रवती के वरदान द, लेकिन ऐसे कैसे आज के दिन में हमर कोख सुना भऽ जेतै, हमर गोदी सुना भऽ जेतै? कमलेश्वरी माता, हमर संतान हमरा मिल जाए, बस एतबे कहै छियै, हमर संतान हमरा मिल जाए। हेलो। अरे चोट्टा कमीना, आज माघी पूर्णिमा का मेला है, एको को बच्चा हाथ लगा कि नहीं रे? हाँ हाँ, बच्चा हाथ लग गया है। कहाँ पे लेके आना है? तुम आएगा कहाँ रे चट्टा? जहाँ पर तुम आया करता था पुराने खंडर पे, वहीं पर लेके आओ बच्चे को। ठीक है ठीक है, लेके आ रहे हो, वहीं पे रखिए। चल बौआ, चल। अहाँके तऽ नीक छियै जे यहाँ हमरा मम्मी के पास लऽ जाइ छियै। हाँ बौआ, दोसर कोई रहे है ना तो बच्चा के किडनैप कऽ के कतौ पार्सल कऽ दे है, आ हमरा एहन भल आदमी ओकरा माय बाप लग पहुंचा दे है। ओ लेकिन एगो बात कहू? की? ई तऽ हमरा गाँव के रास्ता नहि छै। ए बौआ, ई हम शॉर्टकट में है तोरा लऽ जाइ छियो तोरा गाँव। पिता की ए, हमरा जल्दी देखल है केना हमर गाँव के रास्ता ओन्ने देखे। अरे बौआ, इहो तोहर गाँवे के रास्ता हो, चल ना देख ले भी आगे। चल। ठीक है, तऽ हमरा पहुँचा दिया माय बाबू ने। हाँ। हमर माय बाबू खोजे जेतै। नुन्ना के हम पहुंचा देबे। हाँ, चल चल। चल। ये कुत्ता कमीना कहाँ रह गया? कब मेरे को फोन करके बोला है कि मैं आ रहा हूँ, हाँ? अभी तक नहीं आया है। मैं कब से इंतजार कर रही हूँ उसका, कब से इंतजार कर रही हूँ। ओ my God, मुझे कुछ समझ नहीं आ रहा। देर लगता है देखे क्या हुआ? जाएंगे। काहे इतना टेंशन में हो? परेशानी हो गया क्या? अरे अब हुआ। परेशानी कैसे नहीं होगा? तुम हमको कब फोन किया था? हाँ? बोला कि हम लेकर आ रहे हैं। अरे घबराइए नहीं, यह है ना बउआ है। अब बउआ बैठ गाड़ी पर आ। आ। की में हमरा घर दो या बना। भैया घर दो, ये तो तोहर मौसी। कौन मौसी? भैया ई मौसी, मोटकी एकरा हम मौसी। नहीं चिन्है छियै। बैठ। एकरा हम नहीं चिन्है छियै। अरे नहीं चिंता है तो आज से चिन्हने लगेगा मुझे। हाँ, हाँ, तोरे नानी गांव के बगल के छौ। हाँ। ओ हमरा नानी गांव के बगल के। हाँ। चिन्ह तुम्हारे है। नानी गांव कहीं ये है? झुनापुर कहाँ है आपको पता है ना? हाँ, हमको सब पता है। इधर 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 आइए थोड़ा इधर। बोले पैसा कहाँ है? पैसा अरे बोलो, सब ये है। पैसा लेकर आई हूँ, इतना हल्ला मत कर। ला पैसा ला, ला यहाँ पैसा। जितना पैसा बोले उतना है ना? पूरा बैग भरा हुआ है पैसे से, ज्यादा जुबान नहीं लड़ा, समझ गया ना? ठीक है जा, बच्चे पे ध्यान देना, बहुत चौंसा ठीक है जा, हम ठीक है, बच्चे पर चलते ध्यान देते हैं। चलते हैं उस पे अरे ध्यान निकल ले यहाँ से, चलते वो हैं। क्या देख रहा है? अब ये बच्चा को मैं विदेश भेजकर करोड़ों रुपए कमा सकती हूँ, करोड़ों रुपया। अब ये बच्चा को मैं यहाँ से पार्सल कर दूंगी। हाँ, इसको पहले पुलाऊंगी और उसके बाद इसको यहाँ से लेकर जाऊंगी। बोले बउआ रे बेटा, खा लिया? अब मेरे साथ चलो। कत? अरे चलो। गेलै? अरे वो चला गया अपने घर। अपना गोल चल गेलै? हाँ। हमरा कहलकै हम तोला मम्मी आ पापा लग हम जो अबो। तो हम भी तुम्हारे मम्मी पापा लग लेकर जाएंगे ना। कने? अरे चलो ना मेरे साथ, जाएगा उसके बाद ही ना। चलो चलो आओ आओ, तुम्हारे मम्मी पापा के पास ठकै चलो। हमरा। अरे कोई नहीं ठग रहा है, मैं भी तो डर तुम्हारी होया। मम्मी में लगूंगी बाबू। नहीं, हमरा डर होया, नहीं जाबा जाते। अरे चल ना रे, चल चल ना, चल ना, चल ना, चल ना मेरे साथ चल ना। हाँ, चल चल निकल यहाँ। आइ माघी पूर्णिमा छै आ 4 बजे भोरसँ देखै छियै सबके जाइ छै स्नान करै लए, तऽ हमरो मोन भऽ गेल आ कि हमहूँ जाइ आ एक डुबकी लगा ली, जते पाप केने छी कटि जायत। छोड़ दिया, उ कहाँ गेलै? उ हमरा मम्मी अरे पापा ने चोट्टा छोड़ दे। कमीना कहीं के, छोड़ दे छोड़ दे, ऐसे कैसे तुमको छोड़ देंगे रे? अरे तुमको पैसा देकर खरीदे हैं, हैं? अब तुमको क्या करेंगे, जितना किडनी कलेजी फेफड़ा सबटा निकाल के और उसको विदेश ट्रांसफर कर देंगे। के बेचलक हमरा यहाँ गया दे? अरे वो लड़का जो था तो तुमको बेचे कर लग गया है, एक बैग पैसा दी हूँ उसको। अले चली के उ हमरा कहलकै मम्मी पापा ने छोड़ देबै, हमरा बेच के भाग उसके गेलै। बाद में करोड़पति बन जाऊंगी। कोई बचाबा। जल्दी चल। हरौ तोरीमे जे ई बच्चा चोर तनी छै, आँय बच्चा चोरा कऽ जा रहल छै, आ ई लड़का के छै? बचाओ हमरा, बचाओ को। आरो तोरी बहिनी के, ई तऽ झुना लालवा के बेटा चुना लाल छै। लगैया ई जनानी जे छै एकरा किडनैप कऽ कऽ लऽ जाइ छै, एकरा बचबऽ पड़तै। रुक जय कमलेश्वरी मैया। क्या कमीना, चलेगा कि नहीं चलेगा? बच्चा चोर रुक, आय आय भागै छै गै, गै रुक ना, आय गै गै, तोहर खरजितिया लिखा जैतौ, खरजितिया। ऐ पकड़ै ता तऽ चुना लाल के देखै छियै, बच्चाके बचबऽ पड़तै। रे भाई रे, ए तो केना जे छै से मौगी के चक्कर में पड़ि गेला? दादा। हाँ। की बतैया तोला, गेल चलिए मेला देखे ला मम्मी आ बाबू चाहते। अच्छा। बुझला, मम्मी जब कोनो कोनो जमान कर लगले, उहा बीच में हम भूतला गेलिए। अच्छा। आ जब भूतला गेलिए ना तो मम्मी पापा के खोजे चलिए ना। हाँ। तो एगो मलदावा मिलले और मलदावा हमरा कहलकै चल ना तोरा मम्मी पापा लग चलि आबै छियै। अच्छा। आई मोटकी मौगी के हाथे हमरा बेच देलक। आई मोटकी मौगी कहै छलै तोरा विदेश भेज देबो आ किल्ली सब तोहर निकालि लेतौ। एकर मतलब छै कि मौगी किडनी चोर वाली जानी छलैया। उएह छलै। अरे बौआ, तोहर माय बाप जे छै से घर पर कानि रहल छौ, आँय? सौंसे गाम में तकने फिरै छौ जे हमर बेटा कतऽ चलि गेल, मेला में से हरा गेल, आँय? आ तोरा आइ तऽ तोरा जिंदगी बचि गेलौ। चल ना दादा, चल चल, जाना हमरा चल। बोल कनी हमरा अब बड़ कमला चल स्नान आ जाओ। गंगा स्नान जे हेतै, हँ से बादे में करबै, अगले साल तोरा चल, पहुंचा दै छौ। आब तोरा किछु नहि हेतौ, हम छियै ने रौ, चल। सोचला से की होइए? हैं, बेटा आबि जेतौ से हैं सोचै छै से आबैके हेतै तऽ एबे करतै ने। खाना खा लिअ। हमरा नहीं खाए के खाना पीना। हमर बच्चा कहाँ होत नहीं होत, कोन हाल में होत, खाना खैने होत कि सधेबै से कहू हैं कनिए ने कनि हटाओ ना हमरा नहीं खाए के ये जाओ वहाँ खा लिएगा ठीक छै नहि खायब तऽ हमरा नहीं नहि खाए खाइ के छी। खाना पीना हे भगवान हे ना हाथ पे हाथ धके बैठला से कुछो नहीं होता है कुछो नहीं होते है हमरा कुछ न कुछ तो करो पड़ता चला पटेली ये चला पटेली बहिन कहली कि बौआ मिलल कहाँ मिली अहाँ के कोनो पता नहीं लागल ये हम तऽ भरि गाम में खोजलियै बौआ के अहाँके कतौ नहि देखलियै ये आ ये कहाँ चलि गेलै बच्चा ये हम तऽ कहै छी बहिन थाना में जाके रिपोर्ट लिखाउ आँय अपने दरोगा साहब कतौ से खोज उज के बौआ के आनि देते हाँ सही कहै छी एनी तऽ गाँव घर में अपना सब खोजलियै ने नहि ने कतौ मिलल बौआ नहीं सही बात कहै छियै हमरा कानून के सहारा लेके चाही हाँ लेके चाही हम जाइ छी और जाकर थाना में रिपोर्ट लिखा दै छी आओ हाँ। हाथ पे हाथ धऽ के बैठला से कुछ नहीं होते से तऽ नहीं चलो थाना रिपोर्ट लिखबै छी बुआ के चल बता के बढ़िया सूट चल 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 बुला छै रे बाबू अरे बेटा रे बेटा रे बेटा बाबू रे। सोना मम्मी रे बाबू हमर के सोना कहाँ चल गेल छलै तू हमरा छोड़ के कहाँ चल गेल छलै कह तऽ कहाँ चल गेल छलै मैं के छोड़ के मेला भेल चलू मेला भेल केना के हरा गेल रे बाबू तू जब चेडुल टिकली गलदे लगली ना ओते हम हला गेलिए आ तोला सबके खोजे चले मिलबे नहीं गेली के बच्चा सकल बात की भेलै मम्मी जे बता हाँ की भेलै एगो मलदाबा हमरा कल के बौआ ले रे चुन ना तोरा मम्मी लग हम चल आबै छै चल हाँ ओ पला के लेने ले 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 बहुते दूर लगे हाँ आ एगो मौगी के हाथे बेच देलक हमरा बाबू के बाबू अरे तुरी के एगो मौगी के हाथे छोरा भेज छलै देलकै। कोटा बजर खसवा गे हमरा बेटा के देखी तो मौगी के हाथे बेच देले फिर आइ अहाँके बेटा नहि बचत रह कनिया घंटी काका ई छथिन अरे हम तऽ स्नान करै लए जाइ छलहुँ हँ देखलियै अबैत रस्तेमे देखलियै जे एकटा मौगी एकरा घीच कऽ नेने जाइत हम कहलियै आखिर ई छै मौगीके जखन गौरसँ देखलियै तऽ देखलियै एकरा कहलियै ई तऽ झुनालालके बेटा छै आ चुनालाल लेकिन ई मौगीके छै एकर मतलब छै कहीं एकरा किडनैप कऽ कऽ तऽ नहि लऽ जाइ छै आ कि हम ओकर पीछा केलहुँ लाठी लऽ कऽ 4-5 लाठी मारलियै बड़ी दूर तक आदमी ओ भागि गेलै नहि पकड़ेलै बहुत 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 धन्यवाद काका आइ हमर बेटा के मौत के मुंह से बचा के लऽ एलखिन हँ। बहुत बहुत धन्यवाद हिनकर एकटा बात कह कनिया तोरा सबके मेला ठेला होय हाँ या गंगा स्नान होय कमला स्नान होय ओ सब करऽ के बड़ शौक रहै छै तऽ असगरे जा ने धिया पुता के कथी लए नहि समझै छै 20 बेर एकरा कहिए 20 बेर कहिए कि बेटा तू नहीं जो धिया पुता छे तैयो मम्मी हम जाब आ हाथ छोड़ के एनी ओनी बवाए लगले के बहिन कमलेश्वरी मैया के कृपा से अहाँके बेटा मिल गेल अहाँके कहली ने कमलेश्वरी मैया पर भरोसा रखू अहाँके बेटा जरूर मिलत आँय हाँ सही बात कहलिए हाँ कमलेश्वरी मैया की जय कमलेश्वरी मैया की जय। कमलेश्वरी मैया की जय देख लेली सब्सक्राइबर बाबू अपने सब आँय आइ केहन तरह के घटना हमरा घर में भऽ गेल छल हँ ताहि दुआरे अपने सबके कहै छी अगर कतौ भी घूमऽ फिरऽ जाइ छी या मेला ठेला हटिया बजरिया कतौ भी जाइ छी तऽ बाल बच्चाके तऽ जल्दी लए के नहि जाउ अगर लऽ के जाइ छी तऽ ओकरा हमेशा साथमे रखू हाथ पकड़ि कऽ राखू अकेला कखनो नहि छोड़ब अगर अकेला छोड़बै तऽ एहिना बौर जायत जेनाकि हमर बेटा हमरासँ हरा गेल छल दूर भऽ गेल छल तहिना अहूँ सबसँ दूर भऽ जायत आओर वएहके मौकाके फायदा कोइ तेसर आदमी उठा लै देखलियै ने आँय केना किडनैप कऽ के कहाँ से कहाँ कहाँ से कहाँ हमर बेटाके बेच देने छल ताहि दुआरे कहै छी अपना अपना बाल बच्चाके अपनेसँ ध्यान राखब अपनेसँ नहि तऽ की पता शायद अहूँ सबके साथ एहन घटना भऽ जायत तब